ठीक है, रख, अभी काज करै छै, बादमे बात करिहे। काज करै छै, बादमे बात करिहे। उम्र भर सो न सकेंगे, किसी के हो न सकेंगे। बुझलियै, किछुमे वएह छै, लेकिन एहिमे जे छै शुरुआतेमे जे होइ छलै ने, तऽ शुरुआतेमे ने पहिले एंट्री कनि हुनकर रहऽ देबै, बुझलियै? अम्मा, अम्मा, केहू नहि भीख देने छौ। केओ नहि भीख देलकौ? आँय रे, तोरा एक भोरे भेजलो रोज के रोज जे छै से तोरा कोई नहि भीख दै छौ? नहि। आँय, तो की जे छै से कऽ कऽ आबै छी कि पैसा के जे छै से कहीं खा जाइ छी तू कि पार्सल कऽ दै छी कहे? सुन, अगर एना करबही, जेना हम ओहि जे हालात केलियै हन ओहि नेंगराके, वएह हालात तोरा कऽ देबौ, से समझ जो। गौआ, की करबही तू काल्हिसँ? हूँ, आब आइ तू किछु नहि लऽ कऽ अयलही, ई खाली प्लेट लऽ कऽ अयलही, तऽ तोरा खाना केना मिलतौ? आँय, ई ढिंढा कतऽसँ भरबही? ताहिमे तू कहै छलही जे हमरा अम्मा, हम एतेक माँगि कऽ आनब, हमरा कुछ जे छै से अच्छा जे छै से पैसा देब, अच्छा कपड़ा देब आओर हमरा लेल जे छै से अच्छा घर बना देब। आँय, आब की? अंदर जाने के तैयारी करो। अंदर जाने के? बड़का बड़का जे छै से एतऽ अयलै से तऽ किछु नहि चललै झुल्लीके आगेमे, आ अहाँ अयली हन दरोगा बाबू, कोन चीजके कसूरमे आ के कथीके गलतीमे हमरा अहाँ अंदर करबै? छोटे पहिले कमी छोटे तऽ बताउ बच्चे कमी। छोटे छोटे बच्चे के साथ जो भविष्य के साथ खिलवाड़ करती हो, उसके जुर्म में तुम अपने जवान बेटी से भीख मंगवाती है, उसके जुर्म में। दरोगा बाबू, विधवा के साड़ी पहिना के पहना के अखन तक हमरा और मांग में पूरा सिन्दूर गवाही देने के लिए तेरी बेटी तैयार है, कोर्ट से लेके कचहरी तक, सुप्रीम कोर्ट से लेके हाई की जे कोर्ट छै से तक। तू सब बात कहि देलियै हन दरोगा बात साहब? कहलिए नी। हाँ? भूख से हमरा पेट में बाधा लागि गेल, हम रास्ता पर सुतल छलती, हमरा धऽ लेलक आ थाना पर लऽ जाइ छल, कहै छल थाना पर चलो आ नहीं तो सब बात बताओ, कौन भीख मंगवाता? तऽ हम कहलिए हमर माय मंगवाबै। गे छौरी गे, तोरे तऽ जे छै से हम सोचै छलियै जे पैसा कौड़ी मांगि कऽ आनबही आ ज्यादा हेतै तब तोरा बियाह लए हम सोचै छलियै। तऽ जुआन बेटी के लऽ जैतियो थाना दरोगा पर, नीक बाबू, लगतियो। हमर बात अहाँ सुनू। हम कुछ नहीं सुनेंगे। सुनू एक मिनट। कुछ नहीं एक वर्ड सुनेंगे। हमर बात सुनू। दरोगा जी। देखियौ। हाँ। हमरा ई भीख मांगे से आजाद कऽ दिअ। आज से तुम आजाद हो, आज से तुम्हें कोई भीख नहीं मंगाएगा। दरोगा बाबू, अहाँ सुनू, हमर बेटी भऽ गेलै जवान, ई बात तऽ ठीके कहै छियै, लेकिन हमरा पास जे छै से पैसा कौड़ी किछु भी नहि छै। जतऽ हम बेटीके शादीके रिश्ता तय करै छलियै, ओतऽ ढेर जे छै से दान दहेज आओर तिलक मांगै छलै, तऽ ओते दहेजमे जे छै से हम नहि सकै छलियै। एक भिखारी आओर भिखारीके बेटीके जे शादी करबै तऽ कतऽसँ हम देबै? मानि जाइते तहन जे छै एक अलग बात छलैए। माय हमर नहि मानलकौ, तऽ आब तोरा साथे हम वचन अथी केने रहियौ, तऽ आब जे छै आब तऽ हमर झुकि गेलियै, तऽ आब तऽ जे छै हमरा फाँसी लगा कऽ मरहे पड़त।